किया कहने छलै जोर से नहीं बाज ना ओए एकदम हट जाना एकदम हट हां ये हमने छीन तक हां तो कोई मौत तक की ना हो अरे हो तो सार कथी रे सार ई सार पन्नी है पन्नी छलै गे सार चमकल लगे हम कहै छियै साप है सार सार पकड़ाई सार दौड़ो भागी चुप रहे ई छोरा और कहल के आबै ला कतऽ कहली कतौ नहि देखै छियै ग घर चलि गेल छै उमेश रे रे राम दयाल ई सार कतऽ चलि गेलै कतऽ कहल के आबै ला लताम काट लताम काट सारा के खाइ के पकड़ाबै ला बड़ हाथ से कतऽ चलि गेल छै तू छियै कथी करै छै झोपड़ा में रो आरो पहिले बोले साथी आगे ना बाबा बात कर बात कर चुप रह सब बैठ रहो चुप रह मुंह में चल मुंह ना ना सांस बंद भऽ मुंह मुंह सुन एगो बात कर अरे सुन रे सर चुप अरे झोपड़ा में ना बैठ रहो रे सर मुंह बंद करो सर ना रे सर मुंह बंद करो अरे एक ना लताम तो मुंह में सांस बंद है रुक ना सर चुप सार के पत्ता के हम मुंह देबो अरे ना ना सुन ना सर सुन न सर अरे गांव के लोग के बजे ना हमरा गप से रखल छु हां कह ये ना लताम तोरे लागल छलियो ने हां त ये मोट के भमरा छले रहो रे हमरा बाप हमरा काने बिलर करो ना ना करो ना हमरा के ना कहै छी ना ये मोट के छले रहो हां रो रे हमर बाप त ताके कस्टूरी डलेगा चुप ना सार ना ना सुन सार भेम है तो ऊपर रखा वाला ना रो चुप ना भाई आ ना चुप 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 ना झोकरा में नहीं रहो हमरा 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 दम दम चुप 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 सबके जन्नत है सार बात ओ आरो तोरी के लगल से रहै छै तऽ मन तऽ होइत रहै छै ने कखनो जाओ पूरा काम छोड़ के आई है भेटले जगह मुझे जय हो भाग सार सौदे के हाथ पड़ गेले सार ओइ आदमी के कतौ दबा ने फटे गेले रहो हां आर मनुख छलै तोरा मुंह में पड़ गेलो रहो आर ओ भाई मेरा बहुत देखो तो भाग रहो नहीं रहो रहो ए खाना पड़ गेलो तोरा रो भाई तो हमर पेट पर पड़ गेले रहो सार दोसर ठाम चल दोसर ठाम चल तार मुंह नहीं रहो रे हम जाइ छियौ रुक नहीं रहो देह हाथे पर करबै सबटा काम अपने करबै बाप रे हाथो पै गेलै ई सबटा चलि जाइ छै कतऽ कतऽ भनसो हमरा अपने करऽ पड़ल आ भात रह पर इहो मार मालो जालो के धोती धो की देबै हम फेंक दै छियै ओना के अरे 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 की भेल ओइ सब कथी करै छै झाड़ कथी करै छै आरो उठि अरे निकाल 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 अरे कथी लागल सब गेली कथी कर जा हम घर करै छलियै गौ हमरा ताना करे जाइए सरवा सब नहि तबे कोनो घर मे रहत नहि बाड़ी में के सब खुन खुन हैं एकोटा घर मे रहत भाई चल को सबटा खुन खुन के सब दिन लके चलि जाइ छै चल सबका बाप ला हम जाइ छौ आब कहला हम कहले के खुन छै चल हम जाइ छौ घर मे आब चारि गोरे के झाड़ै छियै।